आइ हम सब एकटा एहन विषयक गहराई में जा रहल छी जे वाक्य बहुत खास अछि। ई कोनो साधारण खेतीबाड़ीक बात नहि अछि। बुझू तऽ ई एकटा पूरा क्रांति अछि जे अपना मिथिलाक पोखरि से निकल कऽ दुनिया के पैघ पैघ सुपर मार्केट धरि पहुंचि रहल अछि। हमर स्रोत सामग्रीक जे विश्लेषण अछि ओ स्पष्ट करैत अछि जे मखाना में एतेक क्षमता अछि जे ई संपूर्ण बिहार क आर्थिक भविष्य के बदलि सकैत अछि। ई महज एकटा बीज से billion dollar global super food बनबाक अद्भुत यात्रा अछि। एते एकटा बहुत पैघ सवाल उठैत अछि कि पोखरि में उपजाय वाला ई मखाना वाकई बिहारक अगिला बिलियन डॉलर प्रोडक्ट बनि सकैत अछि। स्रोत पर गौर करी त ई कोनो अतिशयोक्ति नहि अछि। स्थानीय स्तर पर एकर जे बिक्री अछि आ जे ग्लोबल डिमांड बनि रहल अछि ओकरा बीच एकटा गजब का फासला अछि आ जते फासला होइत अछि ओते व्यापारक अपार अवसर छुपल रहैत अछि। तऽ आउ एहि संभावना के तनिक नीक सँ बुझी। भाग 1, मखाना द ग्लोबल सुपर फूड। दुनिया भर में एकर एतेक चर्चा किएक अछि, आउ देखत छी। असल में भऽ की रहल अछि जे वैश्विक स्तर पर लोकक खानपानक आदत तेजी से बदलि रहल अछि। लोक आब जंक फूड जेना कि आलू के चिप्स आ बेसी तेल मसाला वाला स्नैक्स से एकदम तौबा कर रहल छथिन। ओ सब सक्रिय रूप से हेल्दी स्नैक्स खोजि रहल छथिन। ई कोनो छोट मोट ट्रेंड ना अछि, ई अरबों डॉलर एकटा नव बाजार अछि। आ एतय अपन मखाना एकदम सटीक बैठैत अछि। ग्लोबल डिमांड का पाछू जे मुख्य कारण अछि ओ एकर बेहतरीन हेल्थ बेनिफिट्स अछि। ई हाई प्रोटीन से भरल अछि, फैट एकदम कम आ सबसे खास बात जे ई 100% ग्लूटेन फ्री अछि। पाश्चात्य डाइट प्लान में एकर जबरदस्त मांग अछि। एंटीऑक्सीडेंट से भरपूर एकटा शुद्ध प्राकृतिक भारतीय सुपरफूड अछि जे कोनो फैक्ट्री में नहीं बल्कि प्रकृति की गोद में तैयार होइत अछि। यही कारण अछि जे अमेरिकाक पैघ पैघ स्टोर सँ लऽ कऽ यूरोप, दुबई आ एशियाक अनेक देश धरि मखानाक मांग आसमान छू रहल अछि। बाजार में एकदम शुद्ध, बिना मिलावटक प्राकृतिक चीजक हाहाकार मचल अछि। मिथिलाक पोखरि से निकले कऽ न्यूयॉर्क आ लंदनक शेल्फ पर प्रीमियम प्रोडक्टक रूप में मखानाक सजल रहनाइ एकटा ऐतिहासिक बात अछि। भाग 2, बियॉन्ड रॉ फार्मिंग यानी कच्चा खेती सँ आगू। देखो, मखाना केवल एकटा फसल नहि अछि, ई मधुबनी, दरभंगा, सुपौल आ पूर्णिया जाका क्षेत्र का संस्कृति, पहचान और गौरव अछि। सदियों से ई अपन लोक जीवन का हिस्सा अछि। मुदा एकटा दिक्कत अछि, जहन एकरा बोरा में भरि कऽ कच्चा या बिना कोनो ब्रांडिंग का बेचल जाइत अछि तो ओही मेहनत आ संस्कृतिक ओ कीमत नहीं भेटैत अछि जे भेटनाइ चाही। कच्चा मखाना बेचला पर जे असली मुनाफा अछि ओ बीच वाले व्यापारी का हाथ में चली जाइत अछि जे ओकरा शहर में नीक जगह पैक कर कऽ बेचत छथिन। असली खेल वैल्यू एडिशन यानी मूल्यवर्धन के अछि। एकरा लेल प्रोसेसिंग, नीक पैकेजिंग आ ब्रांडिंग बहुत जरूरी अछि। जखन ओही मखाना के एकटा ब्रांड को नाम दऽ कऽ सुंदर पैकेट में पैक केल जाइत अछि तऽ ओकर मूल्य कई गुना बढ़ि जाइत अछि। प्रोडक्ट ओही रहैत अछि, बस तरीका बदलि जाइत अछि। आंकड़ा पर नजर दी तो जिन किसान समूह बना कऽ खुद एकर प्रोसेसिंग करथि आ सीधा बाजार व सुपरमार्केट में बेचथि त आय सीधा दुगुना से 3 गुना धरि बढ़ि सकत अछि। 3 गुना मुनाफा, एकर मतलब अछि गांव घरक जीवन स्तर में एकटा पैघ बदलाव, नीक शिक्षा, नीक स्वास्थ्य आ उन्नत खेतीक साधन। ई केवल व्यापार नहीं, पूरा ग्रामीण अर्थव्यवस्था कायाकल्प करबाक रास्ता अछि। भाग 3, युवा लेल व्यावसायिक अवसर। एते से कहानी एकटा नव मोड़ लैत अछि। ई जे ग्लोबल डिमांड अछि ओ स्थानीय युवा लेल स्टार्टअप का कतेको लाभदायक रास्ता खोली रहल अछि, जेना कि अपन मखाना ब्रांड बनायब, online e commerce store, export business, अलग अलग फ्लेवर वाला मखाना तैयार करब या फिर हेल्दी स्नैक स्टार्टअप शुरू करब। सोचू, जब बिहार का युवा रोजगार लेल बाहर नहीं जाकर अपन गांव शहर से एकटा ग्लोबल बिजनेस चला रहल छथिन और आन लोग के सेहो काज द रहल छथिन, ई कितक नीक बात होयत। आ कल्पना करू, जखन दुनियाक पैघ शहर में कोनो उपभोक्ता एकटा प्रीमियम हेल्थ प्रोडक्ट खरीदत आ ओकरे पैकेट पर गर्व सँ लिखल रहत मेड इन मिथिला। वैश्विक बाजार में विशिष्ट भौगोलिक पहचान यानी जीआई टैग के बहुत मायने अछि। ई शुद्धता आ प्रामाणिकता गारंटी मानल जाइत अछि। ई कोनो आम स्नैक नहीं बल्कि ब्रांडिंग का सबसे पावरफुल तरीका अछि जे अपन ऐतिहासिक जड़ से जुड़ल अछि। भाग 4, द बिलियन डॉलर फ्यूचर। एक्सपर्ट्सक मानब छनि जे जँ एहि क्षेत्रमे प्रोसेसिंग आ एक्सपोर्ट पर सहीसँ फोकस कयल जाय तऽ ई तेजीसँ बढ़ैत हेल्दी फूड इंडस्ट्री बिहारमे हजारो करोड़क अर्थव्यवस्था ठाढ़ कऽ सकैत अछि। हजारो करोड़क अर्थव्यवस्थाक मतलब अछि नव इंफ्रास्ट्रक्चर, बेहतर सुविधा आ हजारो स्थानीय रोजगार। ई एकटा ऐतिहासिक आर्थिक सफलता बनि सकैत अछि जे पूरा क्षेत्रक तस्वीर बदलि देत। तऽ एहि चर्चा के समेटत काल एकटा पैघ आ विचारोत्तेजक सवाल हम सभक सामने अछि कि ई सुपरफूड क्रांति आखे स्थानीय बेरोजगारी आ युवा पलायन के हमेशा ले रोक सकैत अछि? की एहि सँ एकटा स्वर्णिम भविष्य गामे में बनि सकैत अछि? संभावना तऽ निश्चित रूप से अनंत अछि, बस जरूरत अछि सही नीतिक आ नव उद्यमिया के लगनक। एहि महत्वपूर्ण विषय पर अपन विचार जरूर साझा करू। एहि विश्लेषण में संगे बनल रहे लेल बहुत बहुत धन्यवाद।